एक बात अहाँ कहू, अहाँ झूठ किया एतेक बाजै छियै? की झूठ बाजै छियै से अहाँके नहि पता यऽ? कहिया हमरा पैसा देबै आ कहिया पैसा बटेबै? हँ, तऽ एतुका लोकसभ तगेदा हमरा कऽ रहल छै। हँ, सभ हम सभ दिन ओलिये बोलिए सुनी, हम किछु नहि जानी सुनी। ठीक छै, एहि महीनामे हमरा पैसा चाही तऽ चाही। हम सभक दोकानवला सबके देबै। हमरा घरमे राशन नहि यऽ, खतम भऽ गेल आ केओ राशन नहि दऽ रहल हँ हमरा। हँ हँ, तऽ ठीक छै, आब जहिया हमरा पैसा पठायब तहिया फोन करब। ओहि दिनका बाद, ओहिसँ पहिले हमरा कहियो फोन नहि करब। चलू, राखू फोन। टुनकी बा हमरा खा गेल। ई ओतऽ गेल तऽ ओतऽ पता नहि कोन खेल खेलाइए, की करैए। की नहि मनमे है भौजी? माने पैसा नहि मांगब तऽ अहाँ देबो नहि करबै? आँय? दऽ देब बौआ यौ पैसा, बुझलहुँ? हमर घरवला मरि गेलै, बुझलहुँ? गेलै बाहर कमाइ ले आ पता नहि की करै एक छै। तऽ हम पैसा मांगे ला नहि आबै छौ, नहि मांगबै तऽ अहाँ तऽ दुकानो पर नहि झाँकी मारे ला आबै छी। दऽ देब अखने, सएह तऽ कहै छलियै, बुझलहुँ? घरमे देखियौ, एक चुटकी राशन नहि यऽ, ने एक चुटकी चाउर यऽ, ने एक चुटकी दालि यऽ, बुझलहुँ? तऽ ई हमरा नहि सुनाउ। माने कै दिन एक महीना लागि गेलै, एक महीना से 3-3 महीना भऽ गेलै। अखनो कहलियै हँ, बुझलहुँ ने? अखनो उएह बात कहलियै जे लोकके हमरा पैसा दैके यऽ। एक तऽ दै नहि छलहुँ तऽ कहै छलै कि उधारी खाइ छौ अहाँमे, नगद खाइ छौ अहाँमे, तऽ के देतै? तऽ देलहुँ तऽ तऽ लटका ठीके देलियै ने करै पैसा। छलहुँ। जहन नगद अहाँसँ आनै छलियै तऽ उधारियो तऽ अहीँ दैतियै ने। एकर सबके तऽ रखनहिए हम देलहुँ छियै ने, देलहुँ तऽ कहाँ बुझलहुँ? देलियै? आँय, तैँ 3 ने महीना कहै भऽ छी गेल, चारि आइ चारि हजार रुपया उधारी लगैया। आइ एकर अहाँके से रखने छी, नेंगराके बेटाके हे तऽ दोकान हमरा छै, दुनिया वाला से ओकर मतलब रखने नहि। छियै 8,000 रुपैआ, बुझलहुँ? 6 महीना भऽ गेलै। हँ, तऽ ओकरा अथी बर्दाश्त करैके क्षमता है? जखन जे टुनकी आबैए गाँवमे, साल साल भरि बैस रहैए, तकर बाद सब खा पी कऽ ताहिके बाद हमरा माथा पर दऽ हमरा जल्दी से पैसा दिअ। दऽ देब बौआ यौ, एहि महीनाके टाइम दुकानके कहलकै। सामान लाबै है। हँ, तऽ एहि महीनाके टाइम देलकै हँ, बुझलहुँ? एहि महीना भरि अहाँ रुकि जाउ, हम अहाँके पैसा दऽ देब। अगले महीनामे कहै छलै कि एक महीनामे हम दे देब। एक महीना से हो गेल 3-3 महीना, आब कते से हम तऽ बर्दाश्त भऽ करबै? गेलै। हँ यौ, तऽ हम कहाँ एहि गाँवसँ, ई तऽ नहि भेल अहाँके डरे अहाँके अरे तऽ भागि सब तऽ गेलियै। ओहे बात बोले कि हम अहाँके पैसा लऽ घर कऽ छोड़ के भागि भागि जेबै, गेलियै। गाँव छोड़ के भागि जेबै। के भागे गाँव तऽ छोड़? इएह गाँवमे हमहूँ रहबै, अहूँ रहबै। जखन बुझै छै तखन लोक एनाहिते होइ छै। एहि लेल नहि उधारी दै छै तऽ कहै कि दोकान वाला अथी हो गेलै। हँ, तऽ अहाँ अहाँके घमंड पैसा हो हम गेलै दऽ दोकान देब। वाला के। बुझलहुँ? अहाँसँ पहिले हुनकर पैसा रखने छियै, नेंगरा काकाके बेटाके। आइ तक एक बेर तगेदा नहि बेचारा करै ले। हँ, तऽ ओकर बड़का दोकान, ओकरा सबके पूँजीके कमी नहि। हम तऽ नया नया अयो, दोकाने बड़का खोलली। छोटका आँय? के दोकान के नहि होइ छै, बुझलहुँ? नया दोकान नया ग्राहक दोकान खोलली पकड़ैके हन। होइ माने छै। नये मे हम उधारी लगा दू? एक तऽ हम गलती केलहुँ जे एतेक पैसा रखने छलियै तऽ ओकरे जाके उधारी अनितियै, हँ, तऽ ले अहाँसँ अतियै नहि ओकरे से, अनितियै। ले अतियै ओकरे से। बुझलहुँ? एक तऽ अहाँसँ अनलहुँ, आब अहाँ हमरा एखन कहै छी चमड़ा छिलने छी, पैसा दिअ, पैसा दिअ। हैत तखन हम तऽ हम देब। कोनो बेजाय मांग कर्जा मांगे ला अयलहुँ अहाँ से? कर्जा? आँय? नहि अपन यौ, पैसा मांगे ला अयलहुँ। अहाँके सबके अपन पैसा यऽ, कर्जा तऽ हम अहाँ सबके नेने छी, बुझलहुँ? हँ जे तऽ कर्जा नेने छी आ जे अहाँके दोकानके खेने छी, ताहि दुआरे तक सुनिओ रहल छी। दोसर लोक रहितै ने तऽ सीधा राग पर हँ राग तऽ चढ़ा कऽ चीर बस दैत। हमरा 10-15 बुझलियै दिनमे ने? हमरा पैसा दे दियौ, हम ज्यादा हँ, बर्दाश्त नहि एखन दस करब। पन्द्रह दिनमे नहि देब। 10-15 झूठ बाजी हम? 10-15 दिनमे देब? आइ अहाँके छी 1 तारीख। ई महीनाके हमरा टाइम दिअ, ठीक छै? पूरा महीना, ताहिके बाद फेर अगिला महीनामे देखब। हँ, तऽ हम दै छु टाइम मगर हँ, एक महीना के एक दिन भी आगे पीछे नहि होइके चाही। आ पहिले कोनो कह अहाँके दै छी। अथी थोड़े ने छै, ओकील थोड़े ने छी अहाँके, जज वाला बात या मुजरिम वाला थोड़े ने छै जे एक मिनट की एक घंटा नहि आगू हँ, पाछा तऽ होइके हम चाही नहि ओ सब आ एक सुनै ला दिन चाहै छी मामा हँ मायके खिस्सा। आमा हमरा मायके एक महीना खिस्सा मे हमरा हमरा अपने पैसा नहि कहैके शौख यऽ कहै अहाँके, छी तऽ अहाँके बुझलहुँ ने? हँ, तब दै हमरा छी एक अपने महीना। नहि शौख यऽ। जहिया पैसा हैत तहिया मुँह पर मे जाकऽ मारि देब हँ, पैसा, तऽ कहला नहि हमरा बुझलहुँ ने? दे दे अहाँके दियौ। मुँह पर मे मारि देब आ कहियो एते अहाँके घमंडमे दोकानमे नहि बोलू। थूको फेकै लए नहि जायब, बुझलहुँ ने? कहियो अहाँके दोकान थूको फेकै लए नहि हँ, तऽ जायब, नहि आयब हम, कहै बुझलहुँ? छी आ अहाँके आबि एनामे गेल। दोकानके भावंश नहि हैत। एहन जे हँ, ठोर बोल अहाँके रहत बुद्धि तऽ से ऐसा तेँ नहीं ने दोकान अहाँ पर एहन जे ठोर बोल सामान रहत तऽ हँ, नहि हैत भावंश। सामान रहतै तऽ बहुते ग्राहक रहतै। हँ, तऽ एक महीना के कहै अन्दरमे नहि छै पैसा दियौ। सामान रहतै तऽ जखन ठोर बोल रहै छै तऽ नीक तखने ने।